हो नौकरी करी सरकारी, नहि तऽ बेची तरकारी। एतऽ पढ़ल लिखल लोक सब अल्हुआ सुथनी बेचै छै। घर पर मौगी मारै छै झाड़ू, सोना के नथनी खोजै छै। घर पर मौगी मारै छै झाड़ू, सोना के नथनी खोजै छै। आब अहाँ सब कहियौ जे गाँव घरमे एखनो जे है 100 में से 90 आदमी बुझे बेरोजगारे है आ 10 आदमी के नौकरी पैसा है का आय। अभी 90 आदमी की करतै? रे केनाहितो बुझियौ जे राम भरोसे चलि रहलै हन घर परिवार, बुझलहुँ? जेना हमरे देख लियौ, भरि दिन देहाड़ी कमेलहुँ हन तऽ तीमन साग या लऽ जा रहल झोरामे लऽ कऽ आय, 200 रुपया बचा कऽ लऽ जा रहलियै हन। आब कहियौ अपने सबके 200 रुपयामे कोठा पिटा लेबै, घर बना लेबै? आय किन्नो नहि भऽ सकैए। नाम के सब नामे के बिहार है, मात्रे नामे के, लेकिन काम के नहीं। हमर घर वाला काज पर गेल छथुन आ कहने छथुन कि जब भी हम आयब तभी गरम गरम खाना अहाँ बना के रखने रहब ताकि हम आयब तऽ गरम गरम खायब। हाँ, किया नहीं खेबै? किया कि भरि दिन जे काज पर थकल मारल अबै है तऽ फेर ठंडा खाना तऽ घुटेबो नहि करतै ने। ताहि दुआरे हम अपन राजी के बात मानै छियै, जहिना जहिना कहै है खाना बना के रखै ला तहिना तहिना रखै छियै। ओना तऽ तरकारी बढ़िया भए गेलै, आब भुजाइए गेलै, खदका लै छियै आ उतारि देबै, भात करबै, तकर बाद गरम गरम हमर साँइ एथुन ने तऽ खेथुन फेरो भात तरकारी मोनसँ, कियाकि बेचारा भरि दिन खटे है न। ये भौजी छी, ये ये चौरा पट्टी वाली भौजी, ये कतऽ गेली ये? मंगलवा बौआ। आ बाबू जा खाना बनबै छै। ये अहाँ के मालूम नहीं है कि आई ग्रुप है? की कहलियै? आँय? सब एक जुग गेलै ग्रुप भरे ला, अहाँ घरे में बैठल छी। की दाई, की दाई, आई ग्रुप छै? हाँ। हम पूजा खाना पीना के चक्कर हमरा कुछ याद नहीं कि आई ग्रुप भरे के है। सर भौजी, अगर नहीं भरे छी अहाँ ग्रुप वाला पैसा, अगर कहियो लोन अगर अहाँ के लैके आ फेर अगर ओडी लगा देत तऽ कहियो अहाँ के लोन पास नहीं होत। एहि दुआरे कहै छी चलू ग्रुप भरि लियौ आ फेर से। लेकिन ये बौआ खाना पीना चढ़ल छै। दूर छोड़ू ना खाना पीना, कहियो ना भैया के बना लेते। भैया कहाँ है? कहाँ छथिन? अपने काज पर गेल छथिन ना। अरे छोड़ू, खाना पीना आके बना लेब, चलू जल्दी बना चलू। लेब। अरे सब गेलै गांव घर के मौगी सब जते लेन छलै ग्रुप में पैसा। अच्छा ठीक छै, कोई बात नहीं, चलू। एगो तऽ बनेबै आब। जी भए गेल छै, आबे ने तऽ चावल बना हाँ, देबै, हाँ, ठीक है, बुझलियै? चल, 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 जल्दी चल, चल। चल, चल। आयो बौआ, जेबे के ना ये पैदल जाए तऽ लेट लागि अरे जायत। हमर मोटरसाइकिल है ना, बाहर में लगा के आयल छी, ओहे पे दुनू गोरा चलि जेबै। अहाँके मोटरसाइकिल सर? हाँ, चिंता तब तऽ नीक कोनो। वाला बात छै, तुरंत जेबै तुरंत चलि एबै। हाँ, तऽ चिंता अच्छा, करे एक के मिनट कोनो। रुकू, एक मिनट। जल्दी आओ। हाँ हाँ, ये लो बस ये। बुझा खाली ग्रुप लऽ लै छियै, लेकिन ग्रुप भरे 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 जे समय आबे ओकरा भूलि जाइत रहै छी अहाँ सब ने। नहीं, बौआ, हे, एहन काम ने काम काज के चक्कर में रहै छी ना तऽ सब कुछ माथा पर से उतर जाए। जल्दी, की कहै जल्दी, छी? जल्दी, चलू, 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 टेंशन चलू, नहीं लिया, चलू। चलू से फिर ग्रुप भर के आबू के। हाँ जी साहब। हेलो चुनालाल जी जी जी, I am Chunalal दरोगा बोल रहे हैं सर। कहे कि सर दूगो गाड़ी के हम कैप्चर में कर लिए हैं, एगो पिकअप है आ एगो कार है। पिकअप के तो कागजे नहीं था साफे, तो उसको हम लगा दिए हैं अपने जगह। आ ये कार जो देख रहे हैं छोटा मोटा, ये कार जो है इसमें डिक्की में लेके दारू जा रहा था, इसको हम धड़ाक से पकड़ लिए, अपना कैप्चर में कर लिए हैं। तो एक काम कर कीजिए आई जी साहब, आप किरान भेजिए, इसको उठा के दोनों को टांग के लीजिए। चुनालाल, मैं किरण भेज रहा हूँ और इसको टांग के थाना में लगा देना है, ठीक जी है? सर, जी सर। बोले आप अपने ड्यूटी पे तैनात रहिए। एकदम सर। अगल बगल से कुछ भी नहीं क्रॉस करना चाहिए। अरे सर हम एकदम तैनात हैं अपने ड्यूटी पे, एगो चुटियों तक के नहीं क्रॉस करने देते हैं अपना ये यहाँ से। तो ठीक है चुनालाल जी, आप अपने ड्यूटी पे तैनात। ठीक है sir, okay, thank you. Thank you. Thank you. कोई ऐसा ही चले जाएगा, उसको तो हम छोड़ेंगे नहीं। ए, छोटा है, रुको रुको रुको, गाड़ी बंद करो। की भेलै सर? की बात सर? सर हम ये जल्दी में छियै कनी हमरा। चलिए चलिए उतरिए। अरे उतरिए। हेलमेट कहाँ गया छोटा? हेलमेट उ तो बिना घरे पे- हेलमेट के तुम चला रहे हो मोटरसाइकिल? अरे उ तो घरे पे रह गेलै जल्दी में। अरे घर पे छोड़ देते हो? हाँ, घर पे रखने वाला चीज है। अरे तो उसको घर पे रख देते अरे हो? सर, की अरे मोटरसाइकिल तुम चलाते हो, हेलमेट घर पे है? अरे की कहू, हमर बड़का भैया के बेटा है ना, उहे पहनने रह गेलै हेलमेट। अरे चोट्टा, हाँ? जो गाड़ी चला रहा है बिना हेलमेट के चला रहा है, हाँ? आ जनमोटी बचा के दे दिया हेलमेट पहनने के लिए घर पे। अरे तऽ जिद करै छलै तऽ की करियै, छीन के ओकरा से लऽ लियै। खबरदार, नाम से। सर अहाँ से गोर लगै छी। चलिए, उतरिए। ग्रुप भरे के है, कन लेट भऽ जेतै तऽ हमरा से उतरते हैं कि नहीं? नहीं तो फटाक से गोली मार देंगे आखिर। उतरिए। चोट्टा कहाँ के नहीं तो मौगी का बैठा लिया पाछे, हाँ? अब बिना हेलमेट के चल दिया, एको रति दिमाग नहीं है। सर, और सरकार क्यों आप लोगों को ऐसे सबक सिखाते हैं, हाँ? बिना हेलमेट वाला के क्यों पकड़ते हैं? इसलिए पकड़ते हैं, कहीं दुर्घटना होगा अरे सब कुछ तो है। हेलमेट रहेगा तो आपको कपार नहीं सर फूटेगा। हमरा पास सब कुछ है, हेलमेट, लाइसेंस, पोल्यूशन, जे खोजबे सब गाड़ी के कागज मिलत हमरा पास। ई मौगी कौन है रे? तुम्हारा बहू है रे? भौजी एक मिनट के लिए कह दियो ना, हमर बहू छियै अहाँ। केहन बात कर छियै भौजी से? हम केना कह दियो कि हम हिनकर बहू छियै? अरे कह देबै तऽ कोनो छूट कऽ देतै। अरे चुप रहू, हम केना कह दी कि हम अहाँके अरे, बहू छियै? खबरदार, तुम जबरदस्ती उसको कह रहे हो वो कहने के लिए, हैं? जबरदस्ती कर रहे हो? दरगोजा बाबू देखियो, बात ई छै कि हमरा सबके ग्रुप भरऽ जाय के छै, बुझलियै ना? तें दुआरे हम गाँव घर के देवर लगथिन, हिनके गाड़ी पर बैठ के जाइ छियै। अगर लेट भऽ जेतै तऽ फाइन भरे पड़तै यौ। हाँ। नॉनसेंस, एको रति दिमाग नहीं है दोनों को, हैं? ये क्या वो कनी हल्का फल्का बोली में आपको टनगर है, हैं? अरे ये आपको बोलिए पे हम पिघल गए, लेकिन एगो बात, कथी? हेलमेट क्यों नहीं पहन के आया? अरे केना नहीं हेलमेट पहनलियै? अरे भौजी, अहाँ के चक्कर में हम भूल गेली हेलमेट। हमरा चक्कर में? हाँ। चुप रहू अहाँ। चुप अरे रहू। तो क्या गाड़ी लगा, दरगोजा जी है। गाड़ी लगाइए दरगोजा यहाँ पे, जी है। दूगो गाड़ी लगा है ना। सर, सर, ना लगाइए। गोर लगै छी, गोर लगै छी। छोड़ि दिया है। अरे हम नहीं छोड़ेंगे। चलिए, चाबी दऽ दियौ। चलिए गाड़ी लगाइए। दरगोजा बात जी बुझियो ना, बात बुझियो अरे ना। जैसा ही दोनों गाड़ी का किरान से उठा के हम थाना ले जाएंगे ना, वैसा ही इसको भी ले जाएंगे। हाथ जोड़े छी। जाइए, जहाँ जाना है पैदल जाइए। फाइन लग जेतै ग्रुप में हमरा। अरे तो पैदल जाइए, गाड़ी से नहीं जाने सब देंगे। अहाँके गाड़ी वजह से लगाइए, सब अहाँके वजह से। गाड़ी लगाइए। अहाँके गेतैया, अगर गेतैया। अहाँ अगर घर पे नहीं रहती रहा, ग्रुप भरे चल जती रहा, तऽ हम नहीं ना आइ फंसती रहा, हमर गाड़ियो छिना जात। जे हट केओ रे तऽ नहि बिन होत। भेलै से पर गेल बकरा बुझा, हम कहै छलियै लेट नहि भऽ जाय आ लेट से होइए हमरा जेतै। लेट करवाइए देलक, की करियै? सर, अरे जल्दी सर, करिए। सर, लगाओ ना। सर हे दरगोजा जी। हट हटिए, हट के रहिए। आबि कऽ फेर रुकब। गाड़ी लगाइए। आबि कऽ रुकब। अरे आके अपना हेलमेट पहन के आइएगा, गाड़ी फिर ले जाइएगा, तब तक यहीं पे गाड़ी रहेगी। लगाइए। लगा दियो। खामोश। सर चाबी दीजिए ना तो। बिना चाबी के लगाइए, गुरका के नहीं लगेगा। सर हे जरूरी छलै, इमरजेंसी छलै, जाय दी तऽ बड मेहरबानी। अरे कितना जरूरी है? हाँ। घर से निकलते हो गाड़ी लेके तो हेलमेट पे रहो, लाइसेंस अपना टाइट करके चलो, हाँ? बिना हेलमेट के चले जाते हो तुम, और कहीं पे एक्सीडेंट होगा तो कपार फूटेगा कि नहीं? नहि देबै तऽ सहिए कहै छियै दरोगा जी। जाइए, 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 पैदल जाइए। कपार जाओ, अब लेट तऽ भऽ जेतै। सर रिक्वेस्ट कर छी, दऽ दिया ना चाबी। जाते हो कि नहीं छोटा, जाते हो कि नहीं? बात करते हो, बिना हेलमेट के चला जाओगे, हाँ? हमसे सरकार आई जी साहब हमको बात कहेगी तब क्या करेंगे हम, हाँ? कहेगी बिना हेलमेट वाला के तुम जाने देते हो, हमारा नौकरी पर से हटा देगी, हाँ? बात करती है। Left right left right left right left right left right. तोरी बहिनी, शरीर हमर साथ नहि दे रहल छै, की करिए? कोनो ने कोनो बीमारी तऽ लगिए जाए है। ई 2024 में कोन ग्रह एलै कि बीमारी हमरा सता देलक, सता देलक। कभी मुँह चले है तऽ कभी पेट चले है, कभी चुलबाई होइ है। की करू हे भगवान? कतऽ कतऽ? हाँ, एते बैसै छी, एते पर। आ, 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 ए, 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 आ, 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 बाप रे कुत्ता। गेता गेता, पुलिस मोटरसाइकिल छीन लेलक, सब पैदल जाय पर हमरा गाछिया गाछिया कहता, लेट भऽ रहल या। हाँ, अहाँ के लेट हो रहल है, हमरा मोटरसाइकिल केना अरे छूटल चुप रहो, थाना से? मोटरसाइकिल छूट जेबे करतै, हमरा तऽ घर वाला के चिंता भर ले। अहाँ के घर वाला के टेंशन है, हमरा हमरा मोटरसाइकिल के टेंशन है। जल्दी चल। बात करै छी आया आय। ए कुत्ता खौका के बेटा, चीन लेलियो छौड़ा, हम की तोरो हम चीन लेलियो। तू भाग भाग, तू हमर पानि गिरेला हर सरबे, तोरा नीक रहतो। बुझियो भौजी, बीचे रास्ता पे आके झाड़ा पीरे छलै, पानी गिर गेलै तऽ केना गार पड़े? चीन के तू की कर लेबा? कुछ उखाड़ अपन लेबा? आदत नहीं देखे बूढ़ हाँ। वाला नाक लगले तो रोड बाट घिनाबे है के बा। चलो। चलू, कथी करते हूँ? की करबो अरे, जहिया मिल गेलो ना, जेना खस्सी के काटे ठेहा पर तेनाहिते उतार देबो, उतार। पानी गिरा देला सरबे, सरबा पानी गिरा देलकै। हम कथी से हम गार धोइए? आ, ढेर लै छी। हाँ, ढेपा से तऽ शुद्ध कऽ लेलियै। गाछमे गाछमे पोछि लै छी, जे होतै सटल ओहो निकलि जेतै। केओ देखै तऽ नहि ने है कर, नहि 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 देखै केओ। ई धोथिया मौगी जे है कहाँ चलि गेल से नहि जाय, तरकारी कऽ कऽ धऽ देलकै। आँय, आ भात केने नहि छलै का आँय ओना के कहले जे हम काम पर से अबौ गरम गरम बना कऽ रखिए अच्छा तरकारी बना कतऽ चलि गेलै से नहि जाय अपने एलहुँ हन तऽ या भात बनेलहुँ हन अपने से ई बेकहल भऽ गेली मौगी बेकहल बिना कहले कहाँ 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 कतऽ चलि गेलै देखबै तऽ घर छोड़ि कऽ वो खाना पीना चहरले की बुझलक हन दोसर के मौगी ऐं दोसर के ढोरबा के मौगी भेल ढोरबा के मौगी आ अपना मन से जब चलते तब चले देबै अबै छी हम अबै छी खोजने बोलबा हेर भऽ गेली मौगी बोलबा हेर आँय कह गए जादो जी संतो आ बहु बिना केकरो ने बनतो धोथिया के खिएली हम कांटा वाला मछरी भाग गेले मौगी लगे बयाई फसरी रे कथी ला तू फसरी लगा रहल छे आय कथी ला लगा रहल छे का देख ढोरबा हाँ आइ तू हमरा से जे भेंट करे के हो बात करे के हो कऽ ले एहि के बाद हम तोरा दर्शन नहीं देब जा जा अरे कल किया नहीं तू रहबी कोनो विदेश के से वीजा एल हन तोरा पास की हाँ आ उहो तेहन जगह जेबो तेहन जगह जे ओतऽ के नहि कोनो पासपोर्ट मिलतो नहि कोनो वीजा मिलतो लौट के हम नहीं एबो जा रहल छियो हमेशा हमेशा के लिए रे ई कोन बात तू बाजि रहल छे का आय बेतुक वाला बेतुक वाला बात किया बाजि रहल छे केना नहि बाजू ढोरबा केना नहि बाजू आँय जेनी जाइ छी तेनी सब हमरा कहैया कि बहुर्रा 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 जहिया से मौगी हमरा छोड़ के चलि गेल तहिया से देखै छी चिंता से हम कारी खुट खुट भऽ गेली पहिले गोर भुरुक्का छली करके एकदम भोकना बिलार छली जे देखै छी चिंता से हमर देह केहन से भेल तऽ जाय पहिले बड़ नीक जकाँ छेला का आय आ सुंदर जकाँ जे खिलखिला कऽ रहै छला लेकिन आब जे चेहरा पर पूरा मायूसी छा गेल हौ तोरा आय दोस्त। आय केहन दशा बना देलही चेहरा के रे केहन दशा बना सब देलही बहू के चक्कर में मौगी के चक्कर में की भेलै से नैरा भाई गेलौ नहिरा किया जेतै की कहियो बड़ी दुख भरी कहानी है ढोरबा बड़ी दुख भरी कहानी एकटा सब पापड़ी वाला आबैत रहे हमरा घर पर घंटी टन टन आबैत रहे हाँ मौगी जीवलाही के उ लस्सा वाला नहीं होई हो हाँ लच्छा बना के कोनो माला बना देलक कोनो के टीका बना देलक कोनो के नथिया बना देलक तऽ एनाहिते मर्दाबा सब दिन बना दे कखनो हार पहना दे कखनो टीका बना दे कखनो कान में के बना दे उ लच्छा के लपेट लपेट के लपेट लपेट के हाँ हाँ आ मौगी रोज जाए रोज खाए सबटा घर के बर्तन बासन बेच लेलकै उ सम्पत्ति वाला हाथे आ तब करते करते दुनू में लव भऽ गेलै प्यार मोहब्बत भऽ गेलै आ से धोतिया सम्पत्ति वाला संग उड़ि गेलै बहुत बड़ा नाइंसाफी तोरा संग भेलो बहुत बड़ा नाइंसाफी दोस्त ओहि धोतिया के बुझे के चाही कि हमर पति है केना छोड़ के हम जाइए सब पर भरोसा करिहे ढोरवा लेकिन औरत पर भरोसा नहीं करिहे नारी गाड़ी पर कोनो विश्वास नहीं बुझली कखनो कलेच मारे ओकर जरि जेतौ रे भोरे जे केहन चिकन जे घर पर छोड़ के गेल रहिए आय आ शाम में जे एलियन काम पर से त मौगी के थाए पता नहीं देखलिए का घर से फिरा रही मौगी तोरो मौगी भाग गेलो की हाँ देखी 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 जा लेकिन कतऽ गेलै से नहि हमरा पता अखन हम खोजे रहल छियै का टिन्ही टोला पर गेलियै ओहिके बाद जे गोरखद्दापुर से गेलियै ओहिके बाद जे बलैयापुर से गेल रहियै हाँ लेकिन कतौ था पता नहीं लगलै का। कतौ नहि भेटलो तू देखलियै ने हमरा बहू के हम कहीं जाने गेलियै तोर बहू कतऽ गेलो दोस्त एगो बात कहियो की? अगर तोर बहू नहीं भेट रहलो न तऽ हमरा बुझा हमरे बहू नहीं तऽ उड़ेर गेलो केकरो लऽ के एहन बात नहीं बाज एहन बात नहीं बात एहन बात हमर किया नहि बहू बाजू? एहन नहीं भऽ सकै है एहन बात केना नहीं बजियो देखै छियै गाँव घर में घटना होइ है दू दू तीन तीन गो बच्चा वाली बच्चा के छोड़ के उड़ेर जाए दोसर मर्दबा संगे है आ ओनाहितो तऽ तोरा बहू एकोटा हमर धिया पुता सात नहि फेरा छौ। लेने है हमरा संगे तऽ हमरा छोड़े के ना उड़ेर जेतै आँय ओ तोहर बहुत सात फेरा लेने की हम उड़ारि के लायल छलियै हमहूँ देखली कते गाजा बाजा के साथ बियाह कऽ के बड़ा साइज के लेने से तऽ हमरा छोड़ के भागि गेलै सम्पापड़ी वाला संगे नहीं नहीं एहन बात नहीं भऽ सकै है का हम अखने जाइ छियै पुलिस में रिपोर्ट कऽ दै छियै हाँ तऽ जते जल्दी हो तते जल्दी कऽ ले हमहूँ रिपोर्ट देने छलियै लेकिन अखन तक हमर मौगी नहि भेटलै हँ ठीक है मंगला हम जाइ छी का जो। नहीं तऽ कहीं जाइ बात कहीं से कहीं आगे भाग भाग ठीक जेतै है जो गेदाय गेदाय चलो चलो पैर दुखा गेल कहता पैदले पैदले गाछिया गाछिया कहाँ कहाँ तक गेलो हन गोरु भरा आ भरि गेलो थाकि गेलो हन गिरनिया गए मन से याल होते खिसेबो करते कहाँ गेलु ये ये सुनै छियै जा यौ एलियै की बुझ घरमे नहि छै आँय, कह भात हमरा बनाबही के भात कि मैं गई भात तो बनल छै हम सिर्फ तरकारी बना के गेल छलियै आ भात बनल छै एकर मतलब कि मनसा आयल छै की अगर आयल छै तऽ अंगना में कहाँ छै कहाँ गेलखिन अपने बुझि पड़े है हमरा आबैमे देर जब भऽ गेलै ने हमरा कहीं खोजऽ गेल होतै कहीं गाँव घरमे बुझ आ नहि जे हम मिलबै तऽ बौआइते रहि जेतै आँय एक काम करै छियै जाइ छियै आ हुनका कहबै कि हम चलि एली चलू घर कह तऽ कहाँ कहाँ हमर घरवला खोजथिन जाइ छियै अपने बजा कऽ लबै छी कहबै हम चलि एलहुँ घर चलू आ कह तऽ ए सोची सोची जिया हमरो हे। हाँ हाँ आगे बताइए आगे। अरे सोची सोची जिया हमरो काहे घबराता दरोगा जियो। अरे घबराइए ना, संकोच मत करिए, अरे बताइए खाली आगे। ए दरोगा जियो। हाँ हाँ। ये दरोगा जी लिखी रिपोर्टिया मोगिया भाग गेलै ना। ये दरोगा जी लिखी रिपोर्टिया मोगिया भाग गेलै ना। ओ भोरे से फरार है हमर मौगी, भोरे से। आपका मौगी भाग गया है ना? हाँ। अरे गांव मोहल्ला में आप पता किए? यो कोन कोन टोला नहीं बउएलियै, टिन्ही टोला नहीं गेलियै, खद्दापुर नहीं गेलियै, बुझलियै कि रोही टोल पर नहीं गेलियै, कोन कोन टोला नहीं घुमलियै, लेकिन कतौ नहीं मौगी के था पता है का। रिश्तेदार सब में फोन खिरा के पता किए? हाँ, हर जगह जे फोन खिरा दिलियै, कतौ था पता नहीं है सरकार। देखिए अब वहीं बहू के परास नाम लगेने बताइए छी। तो बहू के नाम। बहू के नाम हुआ फोफी देवी। ओ फोफी देवी। आ से के नाम? ढोरबा कुमार। ओ ढोरबा कुमार। चल। गे बाहू गे बा। देखिए देखिए देखिए, कानिए मत, कानिए मत, कानिए मत। देखिए हम कहते हैं कि देखिए ककरो पर शक्को हो रहा है। यो केकरा पर शक करबै यो सरकार? रिश्तेदार पर शक करते हैं। कोनो रिश्तेदार पर नहीं, एकटा सरहुओ रहे वहाँ हाँ। पता करोनिया बीमारी में मर गेलै। हाँ। करोनिया बीमारी में मर गया नहीं। गांव मोहल्ला में किसी छोरा मर्दावा पर शक करते हैं? यो कोनो छाड़ा मर्दावा पर हम शक नहीं कऽ सकै छियै, लेकिन ई कोन नया पर उभरलै हन छाड़ा जे हमरा बहू के लऽ कऽ फिरार भऽ गेलै। हाँ। ओकरा ढूंढ कऽ हमरा सामने में आबाली करू, ओकरा हल्लक में हाथ डाल कऽ जे नभी निकालि लेबै बाहर। देखिए नाम पता हम अपना लिख लिए हैं, रिपोर्ट में जो लिखा जाता है वो लिख लिए हैं। हाँ। आपको जल्दी से जल्दी आपको कन्या के खोज के आपके हवाले कर देंगे। जी सर, जी सर। हाँ, जेना होय तेना हमरा बहू के खोज के आनि दियौ। 11 कहे हरू भऽ कऽ हम मरि जायब। 1100 के बिल दीजिए, लाइए 1100 रुपया लाइए। 1100 के बिल? हाँ। यौ सरकार यौ, अखन तक बहू हमरा ढूंढो के नहीं आनि देलियै, 1100 रुपया पहले मांग रहल छियै। देखिए देखिए संकोच मत करिए। अरे 1100 रुपया इसलिए मांग रहे हैं, ये चोटा के देखते हो? हाँ। इसको हम दिहाड़ी पर रखे हैं, समझे? तो इसको तो पैसा देना पड़ेगा। देखिए चाय पानी के इसको लिए परमानेंट नौकरी नहीं है। अरे परमानेंट कहाँ से आएगा, कहाँ से? हाँ? अरे इसको दिहाड़िए पर खटाते हैं हम, अकरा हम 300 रुपया रोज देते हैं, समझे? भर दिन अपना साथ रखते हैं, सांझ के हवाले कर देते हैं इसको घर पे। यो सरकार तो रखे के चाहिए हट्टा कट्ठा नौजवान के, आके उल्लू के पठाए कला रख ले ले यहाँ। आँय? देखिए। इतने गो भुटवा के बात आप नहीं समझिएगा। हाँ। इसको जो देख रहे हैं नेपाली टाइगर है। नेपाली टाइगर? हाँ, एक बार जो हुलका देते हैं ना तो गैर के गुद्दा जो है वो से खींच लेते हैं। ओते से, ओते से। देखिए आम आदमी इसको मत समझिए। हाँ। ये नेपाली टाइगर है, एक बार जो अटेंशन कर देते हैं, हाँ, सोझे गेंद में एकदम गुद्दा बाहर कर देता है। ओ, बुझ गेलिए, बुझ गेलिए, बुझ गेलिए, बुझ गेलिए। आ नहीं विश्वास है तो प्रूफ करके दिखा देते। Attention, yes sir. अरे भाई क्या तुम नौकरी करोगे, क्या करोगे? हाँ, तुम तो दिहाड़ियों लायक नहीं हो। हाँ, सब हुलकते हैं तो गिर जाते हैं सर। अरे हुलका जाता है एकदम, जाते वक्त सोझे एकदम फॉर्म में जाइए, सोझे सर, सर, दाएं सर। सिन दांत करा दे। अरे आखिरी कहाँ कोनो मुजरिम है जो उसको हुलकाइएगा? आय? अरे देखिए मुजरिम तो बड़ा मुजरिम तो यहाँ पे पड़ा है। हाँ, उसको पहले कटवाएंगे तो कर बाद में दूसरा मुजरिम को हम कटवाएंगे। ओ हाँ। एहन बात है। हवलदार हाँ, सर। भुनालाल। हाँ, सर। अटेंशन, यस सर। हाँ। एकदम बढ़िया से कुत्ता बाहर कर। क्या हुआ है? ओह देलियै यहाँ ई कथी कऽ देलियै? अरे ये आपको प्रूफ नहीं हो रहा था, प्रूफ करके दिखा दिए ना। ई तऽ सही में हमरा गाड़ पर हवे के लेल। अगर कोई भी मर्दाबा या छाड़ा आपको कन्या के लेके भाग गया है, उसको पकड़ेंगे आ सोजा नहीं के दांत कटवा देंगे। हाँ सरकार, जे हमरा बहू के लऽ गेल हो तऽ ओकरा हबका दियौ। हाँ। बुझलियै, एकरे से दांत कटवा दियौ, लेकिन हमरा जे कटवा देली गलत बात भऽ गेलै। जाइए जाइए जाइए, आप घर जाइए, निचैन से बैसिए। ठीक है सरकार। कते कते टाइम तक खोज देबै? अरे भेट जाएगा, जितना जल्दी मिल जाएगा उतना जल्दी आपको घर पे हाँ हवा सरकार, यहाँ पर आशा है का सब ऐसे कल हमरा बहू के खोज के पठा दियौ। जाइए। बाप रे। जाइए, माथा दुखाता होगा तब बम फूल तेल माथ पे लेके आराम से सो जाइएगा। हल्दी पीस के लगा लेबै चूतर पर। जाइए, हाँ हाँ लगा लीजिएगा, नहीं तो बिख लग जाएगा। सर, मुन्नालाल। हाँ सर। अब ये मौगी को हमको खोजना है। जी सर। ये फोफी देवी आखिर कौन छोरा के साथे भागा है, उसको खोजना है। छानबीन करने पड़ेगा सर। अरे ये इसको नाका लगा दीजिए, नाका बंद कर दीजिए। अच्छा, सोजे नाका बंद करके। हाँ सर। आ सोजे एगो चुट्टियों के नहीं घुसने दीजिए। तो अब तो एको जे बात नहीं चुट्टी घुसने देंगे। निकलेगा इस तक सोजे मार दीजिएगा ये। ठीक है, ठीक है। क्या? हाँ सर। ठीक है, एकदम अपना ड्यूटी पे करे ड्यूटी कीजिए। हाँ, left right left right left right left right left right left right, एकदम घेर दीजिए, नाका लगा दीजिए। Left right left right left right left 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 left. भोरे से रसरी बांटे थे कि फसरी लगा के मर जाए, लेकिन रसरी टूट गया। भोरे से रस्सी बांटे थे कि फांसी लगा के मर जाए, रस्सी टूट गया। गए थे ट्रेन में कटने के लिए, साला ट्रेन भी छूट गया। अब क्या करें, अब लास्ट उपाय यही है कि इसी फांसुल से जो है गर्दन काट लेंगे हम। जा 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 जा। ए, हे, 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 यो मंगला बौआ, की करे छी अहाँ? की अपने आप के आत्महत्या करे छी, आँय? तो की करू, की करू? एना किया करे छी? भरि दिन रान मर्दावा नहीं तो बौआइत रहै छी, भटकैत रहै छी। जहिया से मौगी हमरा छोड़ के चलि गेल, दोसर मर्दावा संग उड़ि गेल, तहिया से ओ मन करे है कि मरि जाओ, जहर मर खाओ, जहर अरे खाइ छी। मरब किया, दोसर मौगी नहीं मिलत? आ खैर, अहाँ के रोना धोना सब दिन के लगले रहे। कहली कि हमर घर लाके देखलियै या? तैया। हम की जाने गेली, अपने बहू के खोज रहल छी, हमर बहू हमरा छोड़ के चलि गेल। अहाँ के घर वाला के हम की जाने गेली कतऽ गेली। की कहै अपने छी? टेंशन से हमर माथा खराब है कर। अपने हम परेशान छी, कहाँ कहाँ ने मनसा के खोजलियै, कहीं नहीं मिले, कहाँ जाके खोजियै? खैर देखे छी आगे कतौ होतै। कहू। जा जा जा, ई तऽ ढोरबा के बहू लगै छलै। आइ, लेकिन साला हमरो दिमाग पागल। उ तऽ आयल छलै हमरा घर पर खोजे लए कन जे हमर बहू हेरा गेलै, बहू नहि भेटैया। देखी देखी, ओकरे बहू छलै, लेकिन बहू सिया के खोजि रहल है, सिया बहू के खोजि रहल है। आइ, खैर कोई बात नहीं, हम अपने टेंशन से माथा पागल छै। हम गर्दन काटिए ले। सोची सोची जिया हमारा हो हो। अरे उतना मत सोचिए, उतना मत सोचिए, टेंशन से कपार फाट जाएगा। अरे सोची सोची जिया हमारा। अच्छा। काहे घबराता, ओहो काहे घबराता दरोगा जी। अरे बोलिए ना, बोलिए ना। दरोगा जी। हाँ। ए दरोगा जी, लिखी रिपोर्टिया मनसा भाग गेलै ना। हाँ। ए दरोगा जी, लिखी रिपोर्टवा मनसा भाग गेलै ना। ओ रुकिया ना हो, फिसिल काहे मार रही है? प्रेम होगा तो मार देंगे देखिए नहीं। कानिया खींचिए नहीं। अरे जिसको पुत्र नहीं है उसको पुत्र देते हैं। हाँ, अरे और जिसको स्या नहीं है उसको स्या देते हैं। केहन बात करै छी? हम पुत्र लेल आयल छी हला? अरे हम श्या के खोज बाबा आयल छी, श्या के हम खोज खोज के परेशान छी। हमर घर वाला कहीं नहीं मिलल, लापता या पता नहीं केकरा साथे भागल, कहाँ भागल, नहीं गेल, हमरा कुछ पता नहीं है, ताहि दुआरे खामोश शरण में आयल। खामोश। केकरो बहू भाग जाता है, केकरो स्या भाग जाता है। हाँ? पुलिस वाला के क्या समझते हैं तुम लोग? हाँ? अरे अरे 24 घंटा ड्यूटी करते हैं, रातों के नहीं सोते हैं। हाँ? उंगली से हमको आंख झल फला रहा है, कखनो मुँह भरे गिर जाते हैं हम। हाँ? क्या बार लोल फूट गया हमको। हाँ? लेकिन अहाँ तऽ देश के रक्षा छियै ना, तऽ अहाँ तऽ सबके खोज के ला के देबै ना, अहाँ रक्षा करबै ना सबके। अरे हम जनता का सेवा कर रहे हैं, हम जनता का रक्षा कर रहे हैं। हाँ? लेकिन हमारा कौन रक्षा करेगा? दरोगा जी, बात करते हमर हैं। रिपोर्ट लिख लियो, हमर घर वाला के खोज के आनि दिया। अगर नहीं आनबै तऽ हम कोना करबै अपन घर वाला बिना? अरे कितने बजे भागा है? हम तो नहीं चलिए घर पर यहाँ 2-4 बजे। आ, बताइए तो बताइए, नाम बताइए, नाम बताइए। ढोरबा कुमार। ढोरबा, हाँ, अपना नाम बताइए। फोफी देवी। फोफी देवी। हाँ हाँ। क्या गो बच्चा है? एको गो ने। एको गो ने? नहीं। चलिए एको गो ने। हाँ। कितने बजे भागा है? अरे कल तो 2 से 4 के बीच में। 2 से 4 के बीच में। हाँ। 2 से 4 के बीच में। हाँ, और बताइए कौन मुँह भागा है? कौन? अरे देखती तो हम अहाँ के किया पूछे, देखती तो हम भागा देती किया जे हमरा पूछे जे कौन मुँह भागा है। ठीक है ठीक है, अब जाइए 1100 रुपया बिल दीजिए। 1100? हाँ। अरे से कथी के 1100 बिल दिया? अखनी खोज के देले नहीं नंबर लगे 1100 बिल अहाँ के दे दू। अरे 1100 रुपया हम अपना लिए नहीं मांग रहे हैं। के कला मांगे छी? अरे 1100 रुपया इसके लिए मांग रहे हैं, ये दिहाड़ी पर है ना, इसको भर दिन रखते हैं, चाय पानी कहाँ से खिलवाएंगे, अपना पॉकेट खर्चा करके। ये अच्छा दिहाड़ी पर है। अरे दिहाड़ी पे है, अभी पकिया नौकरी नहीं हुआ है इसको, समझे नहीं? दिहाड़ी पे पुलिस वाला रह लगला है। अरे नहीं बात समझते हो, हमारे हमारे साथ जो हम जो रहते थे पहले अकेले रहते थे, तो इसीलिए हम सोचे कि अकेला रहते हैं कोई मार के भाग जाता है दू चक्कर, तो इसीलिए इसको रखे हैं। अब हमको कोई नहीं मारता है। ये हुआ नेपाल का टाइगर है। हाँ? हाँ, नेपाल का टाइगर? नेपाल का टाइगर है। एक बार वो रुकिए ना, पूरा पूरा इन्फॉर्मेशन देने दो, पूरा पूरा एकदम डिटेल में बताने दो इसको। जी जी। एक बार जो इसको कह देते हैं टेंशन, हाँ। सोचे गुद्दा बाहर कर देता है। टेंशन। Yes sir. अरे आ, अरे भाई ये तो गिरे गया। हाय चल चल, तुमको तुमको यस सर ये तो खुद ही गिर जाता है, दूसरा सब क्या बोले करेगा? क्या सर? अरे क्या बात तुमको? अरे टेंशन का मतलब हुआ अटैक करो, अटैक करो। अरे हाँ। सर छोड़िए, हमको ये सब नहीं देखना है। पहले हमारा घर वाला को खोज के दीजिए, जितना पैसा होगा हम बाद में दे देंगे आपको। जाइए जाइए, जल्दी से खोज के लाइए हमारे घर वाला को। जाइए, आपको मिल जाएगा। जल्दी से खबर दीजिएगा कि मिल गया है। अच्छा जाइए जाइए। बुझिए कैसा कैसा केस आ जाता है। अरे मौगी के से हरा गया, और मर्दाबा कनी देर पहले आया था तो उसका बहू हरा गया। अब किधर किधर हम खोजे। लोग सब कहे पुलिस पुलिस, आय जब पुलिस ना कोनो तरह के जे रिपोर्ट दर्ज करबै तुरंत मामला हल कऽ दही का। आ से अपना बहू के रिपोर्ट लिखे लेकिन तो कोनो था पता नहीं देख रहलियै है ना। पुलिस ढूंढ के अपना बहू के देलक। आ ओकरा चलते हम भूखले रहती, ताहि दुआरे खा पी लै छी बढ़िया जकाँ। आ तकर बाद जे है अपने से बहू के हम ढूंढब, आ ओहो गाँव घर में नहीं, गाछी वृक्षी में जाकर खेत पथार में ढूंढबै। बर्दी नहि भेल तऽ की भऽ गेलै, हम दोसरा के बहू के ढूंढे के ढूंढे के हमरा, हम अपना बहू के ढूंढब। रिक्स नहीं लेबै तऽ फेर इश्क केना करबै, केना करबै इश्क? ताहि दुआरे अपने ढूंढे पड़तै अपने। आ पुलिस पर भरोसा उठि गेल हमरा। ई पुलिस के चक्कर में रहब तऽ मौगी हमर हाथ नहि आबै वाला है। अपने से ढूंढे पड़त हमरा, अपने से जाइ छी गाछी वृक्षी खेत पथार में जाकर ढूंढब हम। ना रहलियै। गधिया गधिया माथा दर्द होए लागल, कहाँ कहाँ नहीं खोजले लेकिन कतौ नहीं मनसा मिले। की करू हम, की करू बुझत। आय भूखो लागल है। सबसे पहले एकटा काम करे छी, जाकर हम खाना पीना खा ले छी। खाना पीना खेने रहब तब ने देह में हुबा रहत, आ भूखले प्यासे खोजब मरि जाओ। कहत कि मांगे ई थारी ओ तो बुझ पड़े है ई मनसा अंगना में आयल छलै, अखने खाना पीना खा कऽ निकललै हन, नहि गेलै हँ कतौ। आ कह हम कहलियै हमर मर्दबा भागि गेलै, जाकऽ हम पुलिस में रिपोर्ट लिखा देलियै कि दैया के दैया। ही कोन बात? आय एक काम करै छी, धाँइ दऽ कऽ हमहूँ खाना पीना खा लै छी, कियाकि बड़ जोरसँ भूख लागल है। आ तकर बाद हमहूँ जेबै आ मनसा के पिठिया रबाड़ देबै, कियाकि अखन तक खाना खा कऽ निकललै। ज्यादा दूर निकाल के एमहरे उमहरे खोजते रह हमरा, आ हमहूँ जाकऽ तब खोजबै। खाइ दे पहिले भरि पेट हमरा, तकर बाद जाकऽ खोजबै हम। कहत हम खोजली कतऽ कतऽ। आइ मनसा जे अंगना में एलै तऽ ओकर पूछऽ के सोचऽ के नहि चाही कि अंगना में रहै छै हमर कनिया कतौ गेल होतै याद, तऽ से नहि फेर घाइ गायब भऽ गेलै अंगना सँ। आँय एना में खोजा खोजी होइत रहतै, कोइ बात नहि, बौआइ के मन होतै बौआइत रह। हमरा कथी है, पहिले खा लै छी तकर बाद जे होतै से देखल जेतै। हट देखै छ भरि थारी अपना खा कऽ गेलन, भरि थारी हम बना के गेलहुँ अपना खा कऽ गेल। आ हम बौआ रहल छी कि हमर मनसा भागि गेल, भागि गेल हमर मनसा। कोई बात नहीं, खा लै छी आब हम। कते नीक खाना बनल है और से खाना के छोड़ के हम बौआइ छली हँ आँय हमर साहके पेट भर खा लेला। मनसुखा बाबू आप ही के नाम है? जी सर, हमरे नाम है मनसुखा बाबू। कहू ना की काम? ये आप ही का घर है ना? हाँ, हमरे घर या। देखिए हम इंटेक्शन में आए हैं। की टेंशन में भ गेलियै हन? अरे देखिए टेंशन में नहीं है, कुछ जांच पड़ताल करने के लिए आए हैं यहाँ पे। सरकार हमरा से कोई गलती नहीं भेल है, हम तो शरीफ आदमी छी, हमरा से कोई गलती नहीं। हमरा की जांच पड़ताल करबै हैं? हम किछु नहीं केलहुँ या। अरे देखिए आपको हम कहाँ कुछ कह रहे हैं, अरे हमको ये सूचना लेना है। अरे रजिस्टर लाओ ना यार, कहाँ पाछे रहते हो? धरो बंदूक। देखिए मनसुखा बाबूजी, हाँ आपको ये कहते हैं कि देखिए ढोरबा जी को पहचानते हैं? ढोरबा जी? ढोरबा कुमार। हाँ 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 पहचानते हैं, हमरे गंवारी है वो। आपका गंवारी है? हाँ हाँ दुर्गा बाबू। अच्छा अच्छा चलिए। देखिए उसका पत्नी हरा गया है, मिले नहीं रहा है, कहाँ चला गया, किसके साथ भाग गया, ओकर कोनो पता घर ही वाली नहीं। हेरा गेलै हन? हाँ हाँ बुझिए। अरे उसका हाँ। घर वाली के नाम है फोफी की नाम है? देवी। फोफी देवी? हाँ हाँ देखे हैं। हम की जानने के लिए कि घर वाली कतऽ गेल हो कराय? ओ, देखिए ये तो पहला केस हुआ, दूसरा केस एक और है। दूसरा केस? हाँ हाँ दूसरा केस हटाइए। या हाँ देखिए दूसरा केस है, एगो मौगी के सिया हरा गया है और मौगी के नाम है फोफी देवी। आए? हाँ हाँ फोफी देवी? हाँ, और उसका घर सिया वाले के की नाम है? उसका सिया के नाम है ढोरबा कुमार, समझे? फोफी देवी ढोरबा कुमार, ढोरबा कुमार फोफी देवी, तो दुनू पति पत्नी भेलै आ दुनू एके घर के भेलै। यौ हाँ। अहाँके दरोगा के बनेलक? आँय? अरे कहने का मतलब क्या है आपको? अरे हमरा कहे का यह मतलब है कि ढोरबा कुमार आयल रिपोर्ट लिखाबे ला कि हमर घर वाली हेरा गेल आ घर वाली के नाम है फोफी देवी, आ फोफी देवी आयल अहाँके पास रिपोर्ट लिखाबे ला कि हमर घर वाला हेरा गेल आ घर वाला के नाम है ढोरबा कुमार है, तो दोनों तो पति पत्नी हुआ ना, तो दोनों आपके पास आया था। दोनों पति पत्नी है। अरे देखिए आप रिपोर्ट में। रुकिए रुकिए, फोफी देवी ढोरबा कुमार। हाँ ऐ कटका देख दे, इसमें देखिए ढोरबा कुमार फोफी देवी। अरे साला ये तो बात सही है। और अरे चट्टाने तो पहले क्यों नहीं बताया तुमने? सर हमको मालूम नहीं था सर। मालूम नहीं था? काहे के दहाड़ी लेता है रे तू? हाँ? क्या नहीं 300 बताया? रुपया साँझ होगा तुम ले मांग लोगे और 300 रुपया लेके अपना घर चलाओ जाओगे। हाँ? आ हम झूठो में बउआ रहे हैं, दोनों जे की ये बहू है। हाँ? आ तब झूठो में गांव मोहल्ला में बउआ रहे हैं। बात करते हैं झूलालाल हवलदार। Yes sir. अरे कहे कि जल्दी से जल्दी चलिए हाईवे पर। चलिए आ दोनों सर। पहले स्या के पकड़ेंगे जी, तकर बाद बहू के पकड़ेंगे और दोनों के आमना सामना करवा देंगे। क्या हो जाएगा सर? ठीक है चलिए चलिए जल्दी सर चलते हैं। आए, अजीब दरोगा है का? श्याओ थाने में आयल छलै, बउओ थाने में आयल छलै आ दुनू के खोजे है। थाने में आगि लगा के मरि जेबै आ पुलिस के हम फंसा देबै। हमरा बहू के खोज के नहीं लेलक हन। आइ हम थाना में आगि लगा के हाँ, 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 ये, ये क्या कर रहा है रे छोटा? क्या कर रहा है? कर रहल छी, और की कर रहल छियै? अरे हम लोग को फंसाओगे तुम? हाँ फंसे। एते दिन भऽ गेल लेकिन अखन तक हमरा बहू के खोज के नहीं लेलियै हन। आइ हम थाने में मरबै आ सबके फंसाब। अरे क्या कहते हो, क्या कहते हो? ये इस श्याम बहू के चक्कर में हम तो दिन रात रहते हैं टेंशन में। हाँ? हमने इन्फेक्शन में क्या चले गए, तुम तो यहाँ पे टेंशन दे दिया हमको। हाँ? टेंशन नहीं दे, वहां से जाते हमरा टेंशन है, हमरा टेंशन है। अरे देखियो। रार मसमात के तरह रोड पर भटक रहल छी। देखियो भाया, अरे आपको बहू मिल जाएगा, पहले भैया। श्याम बहू को हमको मिलान कराने दो, तकर बाद मिल जाएगा। जब मर जेबे तब। अरे क्या कहती हो? अरे सैयो आया था यही थाना में रिपोर्ट लिखाने के लिए, अब बहुओ आया था यही थाना में रिपोर्ट लिखाने के लिए। हाँ? अरे हम तो गांव में भांज पर पड़ताल किए तकर बाद पता चला, हाँ? कि ऐसा ऐसा बात है, दोनों से आइए बहू है। जब नहीं मिलते बहू तो कह दिया अहाँ से कि नहीं भेटत। अरे तऽ हम दरोगा एहिठाम- जी, दरोगा जी, अरे हमर बहू कहाँ एखन तक मिललै? आँय रे अपना से खोजलियै बाध वन में खेती पथारी में तऽ ततौ नहि मिललै क। आँय एखन तक किया ने हमरा बहू के खोजि के यहाँ देलक? अटेंशन! है, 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 है। गिना दिए, गिना दिए चोट्टा, गिना दिए। हक के नहीं आया था तू? कहाँ आई हगे, कहाँ हगे? आँय बहू के ढूंढते ढूंढते जो है घरा फिर नहीं और बिसर गए, बुझे कि नहीं? देखिए बेसी लबर लबर मत करिए। हाँ सर। अरे हम लबर लबर बोल रहे हैं, आय, लबर लबर बोल रहे हैं, हमको बहू आप खोज के नहीं दे रहे। अरे तुम्हारे बहू आने के चक्कर में साला के हम दिन रात सो नहीं पाते हैं, हमको काहे बांध ठीक रहे से हैं? हगने मुतनी नहीं होता है हमको। हाँ? दरोगा जी हमको बहू के खोजिएगा कि नहीं खोजिएगा? माँ से सुंदर साला तुमको हम फचरा फचरा कर देंगे आखिर जब। रे मंगला बात रे कर जा तोरा तुम बहू लोग, ए? अखन तक नहीं भेटलौ हन। ढोरवा कहाँ भेटल हमार बहू अखन तक? रे जेने शिकार तोहर बहू भऽ गेलौ तेने शिकार हमर बहू भऽ गेल। केकरा फला में फसल से नहीं जाए नी। कौन साला के श्याम बहू के केस आ गया साला के, जहाँ देखते हैं तहाँ चाहिए बहू हराता है। अरे अखन तक हमको शादी नहीं हुआ है, एगो बहू के हमरो पास दे दो ना। ए! अरे अरे चट्टा नहीं कहा फिर तुम हेलमेट लगा के नहीं अरे जा सर इमरजेंसी में छियै, जाय दियौ, हमर बाबू के एक्सीडेंट भऽ गेलै रास्ता में। मारत मारे सोझे फट। अरे कोन में ई त हमरा बहू है का। ढोरवा तोरे बहू लगै हो। हाँ। ई छौड़ा के कुछ ये अरे हमरा बहू है। दरोगा जी। बोल, बहुत जल्दी में छियै। इधर इधर ए, बुझियो। ए ए सारवा, ए अरे तू क्या है रे, तुम क्या है? जा बहू मेरा आ तुम घुमा रहे मोटरसाइकिल पर, ए? तुम घुमा अरे रहे हम हैं। पुरबैया टोलवा के नहीं सर छियै। जी, यह हमर बहू भेलै फोफी देवी। अरे चट्टा हम ओकर से मिल जेबा ढोला कुमार। यही मौगी तो हमको रिपोर्ट लिखाया था। हाँ हम जल्दी अहाँ रहू, हम अरे ये है ना बहू हुआ सर, हमको। खामोश अभी रुकिए रुकिए, पहले श्याम बहू का से सम्मेलन हो। भैया अहाँ कहाँ चलि गेल छलियै? हम कते अहाँ लग बवैली, कहाँ कहाँ नहि खोजलियै। अहाँ कतऽ चलि गेल छलियै? अहाँके कतऽ कतऽ नहि हम खोजली। अरे हम तऽ गुरु पर चलि गेल रहियै। बुझियौ गुरु भरे घाट। हाँ, सही सही बात। मारते मारते कुंडल से तोरा फटा। सर अरे अरे चकरो बहू को तुम लेके चले जाओगे? सर ए बचैयौ सर। चकरो बहू के लेके चला जाओगे? सीधे काट देंगे। हे बाप की आलू सब मारिए हमको, मार दीजिए, मुसीबत में हम फंसे हुए हैं, आप लोग बात नहीं बुझ रहे हमारा। साला दूसरा बहू के लेके चला जाते हो और श्याम भाई दिन खोता अरे रहा। हम कहाँ किसी का बहू को लेके भागते हैं, कहाँ किसी का बहू को लेके भागे हैं? अरे ये फिर देख रहा मोटरसाइकिल बैठा के जा रे। अरे वो दिन देखा रहा, यही अरे मौगी हमरा था, छोड़ दियो एकरा। यही मौगी था वो दिन मोटरसाइकिल पे। हाँ गुरु पर जाइत रहियै। अरे गुरु भरने जाइए चाहे कतो जाइए, से तो बता के जे जाइए। तू गुरु भर भी अच्छा कुछ होई त हमरा कहल कर, अरे तोरा टेम्पू में बैठा के ल जेबौ, लेकिन एना ने छड़ा संगे चलै छी मोटरसाइकिल बैठ के, दिन समय खराब है, कहीं जे उड़ाइ के ल के भाग गेल त हम की करबै? कि हम आँय? बात करै छियै, वहाँ नहि रहियै गाम पर तें दुआरे, और अहाँ के हमरा पर अतबो विश्वास नहीं है। अरे अहाँ के घर वाले चमेना केना कि रोज रोज भागि जेबै? से त विश्वास हौ कर, तब लेकिन घाव घबरा जाइ छी, गाँव घर में एहन कान सब होइ है। उएह देखी मंगला के बहू सन पपड़ी वाला के संगे उड़हरि गेलै, अखन तक बेचारा माथा भाई दऽ के कानि रहलै। रुकू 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 अरे क्या हुआ रे? रुकू ना। कथी भेलै? हेलो। हाँ, हेलो साढ़ू। हाँ सारू। कहलहुँ कहना फोन केनाइ बिसरि गेल छलहुँ। सुनू ना सारू। साढ़ू। हाँ। कहलहुँ कि अहाँके कनिया हमरे लगमे छै ने? हमर कनिया आए है लगमे। हाँ तऽ खाना बना कऽ रखबै, लऽ कऽ अबै छियै साँझ कऽ। देखियौ देखियौ, अच्छा ठीक है ठीक है, देखियौ हमर कनिया सारू लगन है, ठीक है रखू रखू खाना बना के। की भेलै? की भेलै? रे ढोरबा हमरो कनिया भेट गेलै सारूए लगन है कान। हाँ, ये छोटा लोग कैसा बल्ले कैसा हमर आदमी है? बहू मिल गेलै, हमर कनिया मिल गेलै, बल्ले बल्ले हमर कनिया मिल गेलै हमर। हे हे छोटा जे तू की मुँह तकै छै? ओकरा बहू मिल गेलै बेचारा खुश भऽ गेलै। आँय? तऽ हमरो से मिल गेलै ने। चल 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 दुनू आदमी खुशी मनबै छी। अच्छा चलू ने तऽ। हे हे रुकिए ना, हे बुझिए, हे हे हे, तुम तो रुक जाओ रे। ए, रुक जाओ। छोटा सब सबको बहू मिल गया, सब अपना अपना घर चला गया। हाँ? आ झूठो में साला का हम परेशान है, इतना देर से हम परेशान है। हाँ? आज 3 दिन से झाड़ो झपटा नहीं ठीक से फिरे नहीं, पेशाब किए कखनो ठीक से। हाँ? सर हमू जा सर बहुला। अरे भाई, क्या है रे? बेरी बेरी तुम मछलियां डाउन करने जाओगे? हाँ? बात करता है। अरे टहलना के लिए देखो तो कितना परेशान हो गया हम। हाँ? जी सर, जी। श्याम के चक्कर में साला के 12 दिन हम ठीक से खानो नहीं खाए। हाँ? आ सब का बहू मिला, ककरो श्याम मिल गया, आ सब अपना अपना बहू श्याम में चला गया। हाँ? आ झूठो में हम इतना परेशान हो रहे हैं। हाँ? यो सब्सक्राइबर बाबू आप लोग की देखते हैं हैं? अरे देखे नहीं स्या कखनो हरा जाता है तो बहू खोजता है आ बहू हरा जाता है तो स्या खोजता है हैं? आ जाके थाना में रिपोर्ट लिखा देता है। यो सरकार यो कतौ जाइ छी या बहू जाइ है कन कतौ ग्रुपे भरे किया नहीं जाइ छी, लेकिन स्या के बता के जइयो ताकि स्या बेताहुल नहीं भेल रहे कतौ, हैं? कतौ खोज पड़ताल नहीं करे ताकि बुझल रहते ओकरा से हाँ फलना ठन गेल है, या स्या जाइ है कन कतौ तो बहू के बता के जाय के चाही से हम फलना ठन जाइ छी, हैं? एना में की होइ छै बौआ जाइ छै आदमी आ तैयो नहि पता चलै छै। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ई मर्दाबा मौगी सब केने छै।